नहीं दैया ए पूजा गए कोना छी गए। अरे बाप रे बाप देखाई नजर नहीं दे ई छोरी छन भर के छोरी एना से ओना एना से ओना करने फुरे छै। ए कोचिंग न जेबी गए लोग के बेटी पढ़ पढ़ के बाप के नाम ऊपर ऊपर कर देने ऊपर कर देने नाम नाम रोशन कर देने। हमर बेटी वही खाली खेलबे ढूबे करे छै। अरे बाप गौ गा गा पूजा गए ए कोना गली गए ए पोखरी में गदी करे है गौ भाग गौ ए या न गए ए तोरा कहै छै कि हां पघर टघर में नहीं जो डूबला आ चली गा चली तोरा के जे पढ़ैला जाइला पढ़ैला जाला नहीं ए ए ए ओके हाथ चला रसीला रसीला पूजा जल्दी पूजा रसीला ए भाग जल्दी पढ़ैला जाला त पढ़ल नहीं जाओ नहीं जो कोचिंग पढ़ जा जाइ छियै सब आबिया पढ़ जाबे न मारते मारते मार देबो ले चल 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 घर हां थोड़ा पढ़ल लिखल नहीं जाओ सागर लाके चल जाइ पोखर में डूब डूब जबै जबै हमरा एकटा दिन दुनिया में बेटी छै हां के बाते न बुझाइ छै कौनो के के दे बुढ़िया फोन करे छै घर से आबै छै बात नहीं बुझाइ छै। चल चल पढ़ला घर घर जा कॉपी रखला स्कूल जने मारते मारते बाप से बियाह देखारो फेन करी लाने तोरा जा जा घर जा कॉपी रख लिया पढ़े त जा पढ़ थोड़े जगह मास्टर हमरा फोन पर फोन करे छै तू जा घर जा जल्दी कॉपी रख लगा जो पढ़ैला। अरे नहीं भेलो गए जल्दी निकल ला घूमे ढूमे ला जाके जो जो पढ़ गा बढ़िया से पढ़ जा निक जा से बुझलिए जो पढ़ जा मास्टर फोन पर फोन करे। अरे हेलो कतऽ छियै? हम अतै छियै घर में छियै। आउ न भेटै के लागि। कतऽ आबऽ पड़तै? पीपर के गाछी लग। हेतै आबै छी लिया आबै छी। ठीक है तऽ लिया। कहाँ एलै? कते लेट भऽ गेलै? कहाँ एलै? कते लेट भऽ गेलै? चलि एलियै चलि एलियै चलि एलियै। कहू कथी भेलै कथी? पापा हमरा पीटलकै। हम घर से निकलि गेली कपड़ा तपड़ा लऽ कऽ। चलू हमर जरा भाग हम घर नहीं जेबै। समाज की कहते अखन जब भागि जेबै अपनो कतबे एतबे उम्रमे भागि जेबै तऽ की कहते? बियाह शादी करबै पप्पाके मंजूरी करबै तब ने हेतै। पप्पा नहीं मानते। मनेबै तब ने हेतै। अहाँके मनेनाइ काम है ने, केना कऽ मनेबै पप्पाके हमरो कहऽ पड़तै तऽ कहबै ने मानतै ने तब ने हेतै। केना एक बैगे अचानक अहाँ कहि देलियै हमरा तऽ छाती धक धक करैए कहै छियै भागबै। हमरा तऽ टेंशन भऽ गेलै पैसा कौड़ी रुपैआ नहि छै केना करबै केना भागबै कहू तऽ कतऽ जेबै? आदमी भागे तऽ ठोर लागि जाइ ने। दुनिया में सब प्रेम करे है कि अहाँ हमें मात्रे के नहीं छियै। अहाँके तऽ बहुत प्रेम करै छी, अहाँ तऽ हमर दिलमे छी, साचे कहै छी तेहन दिलमे छियै ने। लेकिन अहाँ की कहबै लेकिन बियाह करती तऽ नीक रहती पप्पाके मना लेतियै ने तऽ नीक रहतियै बढ़िआँ रहतियै। नहीं माने है चलू भागबै कहिके ओनहरे बियाह शादी करबै जहिया मानतै तहिया घर एबै अभी नहीं एबै चल। ओ लोक की कहतै समाज की कहतै? अखनी अहाँ पढ़िते छियै देखियौ तऽ अपनो उमर भेल छै अखनी भागैके 1-2 साल हेतै तब भागबै तऽ हेतै ने। नहीं मानतै तऽ 1-2 सालके बाद बियाह करि लेबै भागे करऽ पड़तै करि लेबै भागेके। नहीं अखनते करबै अभिये जेबै जेबै कि नहीं जेबै से कहू। जाइए पड़तै कसम खा लेने छी पूरा। हाँ जाइए पड़तै रुको न जाइए पड़तै जाइए पड़तै तऽ चलि जेबै भागि। चलू चलू। ई तऽ लुटना काका के बेटी जी हो। बाप रे छोड़ा दे तऽ भागल जाए। नहीं कहऽ पड़तै लुटना काका के। नहीं हम नहीं कहबै तऽ छोरी लुटना काका के तऽ बेइज्जत करबा देतै समाज में तऽ नाम बुरा देतै। नहीं ओकरा तऽ नहीं छोड़ऽ पड़तै कहऽ पड़तै। जाइ छै खेत पथार देख लेबै खेत उते लोक बकरी तकरी चरा ले धान तान सब चरा ले गहूँ तहूँ की कहियौ। काका हो काका जुलुम भऽ गेल। हाँ बुआ रे कथी भेलौ? हौ तोहर बेटी छल ने पूजा। हाँ छोड़ा के लगे तऽ भागि गेल। बाप रे बाप। हाँ हम देखलियै रास्ता में लगे भागैत जाइत। रे ककर बेटा हले रो? आब हम नहीं चिन्हलियै ककर बेटा छलै से मगर लगे भागि गेल इज्जत बर्बाद करि देलकै। हगौ बाप गौ बाप। शांत हो शांत। पुलिस के फोन कर पुलिस के। हां चलो चलो पुलिस के जान के फोन कर हम मरि जेबै हमरा एक दिन दुनिया में एकटा बेटी छलै बाबा। जाके छलफल करऽ पड़तै कोनो बात नहीं। छलफल करऽ पड़तै। हां बेटा नहीं नहीं कोनो नहीं नहीं नहीं।